नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। संविधान सभा पुनर्स्थापन कोनो हालत में नहीं है, राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव के कहब। विद्युत के सहज आपूर्ति के मांग करे तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी धनुषा क्षेत्र नंबर 4 विद्युत प्राधिकरण के बुझौलक ज्ञापन पत्र। सेनाक सहायक रथी राजू बसनेत के बढ़ुआ तत्काल के रोका सर्वोच्चक आदेश। राष्ट्रपति के अभिव्यक्ति के संबंध में प्रमुख दलक नेता सबक अलग अलग धारणा। नेपाली पत्रकारिता चुनौतीपूर्ण अवस्था में रहल अध्यक्ष गाउँले के कहब। आ पांचम हाथ धोवे वाला दिवस नेपाल सहित विश्वभर विविध कार्यक्रम के संग मनाओल गेल। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संविधान सभा के पुनर्स्थापन कोनो हालत में संभव नहीं रहल बतौने छलखिन। अंतिम संविधान में संविधान सभा के पुनर्स्थापन के व्यवस्था नहीं रहल आ सर्वोच्च अदालत सेहो नव जनादेश में जवाल फैसला क चुकलाक कारणे पुनर्स्थापन के कोनो संभावना नहीं रहल राष्ट्रपति यादव बतौने छलखिन। सगोल में रहल जमीन अंशिदार सभा नाम में रजिस्ट्रेशन करबा लेल आइ जनकपुर मालपोत कार्यालय आयल राष्ट्रपति यादव पत्रकार सब संग बातचीत करैत सहमति क चुनाव में जाबा लेल दल सबसँ आग्रह केने छलखिन। र चुनावमा जानको लागि सर्वोच्च अदालतले पनि चुनावमा जान्न भनेर संविधान सभाको चुनावमा जान्न भनिसकेको छ। त्यसले गर्दा अब तपाईँको चुनावमा जानुपर्छ। वर्तमान जटिलताक एकमात्र समाधान दल सबीचक सहमति अछि उल्लेख करे देशक मूल कानून संविधान जारी करबा लेल दल सबीच सहमति के विकल्प नहि छैक यादव बतौने छलखिन। दल सब सहमति क आगू बढ़ल त निश्चित रूप से संविधान जारी हेतै हुनक विश्वास छलनि। अब पोलिटिकल पार्टीले सहमति गरेर अगाडि बढ्यो भने बाटो निस्किन्छ। त्यसले मैले आज राष्ट्रिय सुरुमा भन्नु अब कसरी विकास निस्किन्छ भने पोलिटिकल पार्टी यो संविधानको ताकोबाट बनेको यो संविधान शक्तिको स्रोत चाहिँ कि जनता हो र पोलिटिकल पार्टीको सहमतिले यो संविधान आएको हो। पोलिटिकल पार्टीले सहमति गरे भने संविधान विधानले के भन्छ त्यसपछि चाहिँ कि बाटो निकाल्न सकिन्छ यो संविधान। संविधान एखनुका प्रमुख आवश्यकता रहल बतबैत दल सबीच सहमति करबा लेल राष्ट्र अध्यक्ष के हैसियत से प्रयासरत रहल यादव बतौने छलखिन। राष्ट्रीय सहमति के सरकार के निर्माण करैत संविधान निर्माण करबा लेल दल सबीच सहमति कराबऽ में वो सफल हेता यादव के कहब छलनि। संविधान अन्तर्गत मैले यो संविधानलाई नै चाहिँ कि गीताको रूपमा लिएको छु। यो संविधानबाट तपाईँको पोलिटिकल पार्टीलाई सहमति गराउँदै विकास निकाल्छु भनेर मलाई पूर्ण विश्वास। राजनीतिक विकास संबंधी सरकार द्वारा प्रस्तुत दूटा अध्यादेश में राजनीतिक अध्यादेश पारित करबा लेल सहमति के आवश्यकता रहल मुदा विकास संबंधी अध्यादेश पारित करबा लेल कोनो समस्या नहि रहल राष्ट्रपति यादव बतौने छलखिन। विकास संबंधी अध्यादेशक अभाव में रेलवे विस्तार संबंधी काज प्रभावित भ रहल अछि। पत्रकार सबक जिज्ञासा पर कहलनि जे जनकपुरवासी के रेलवे चाही मुदा नेपाल के जनता के संविधान। रेलवे त चाहिएको यो डेभलपमेन्टको कुरा हो, त्यसमा त्यस्तो छैन। तर के छ अहिले मैले आज राष्ट्राध्यक्ष तपाईँलाई एउटा रेलवे चाहियो, नेपाली जनतालाई संविधान चाहियो, तपाईँ एउटा रेलवेको कानुन जनकपुरवासीलाई एउटा रेलवेको कानुन चाहियो, राष्ट्राध्यक्षलाई सम्पूर्ण देशवासीको लागि एउटा मूल कानुन चाहियो, त्यसलाई संविधान। राष्ट्रपति यादव अपन नाम पर रहल जमीन अपन भाई राम अनुग्रह यादव, राम सुंदर यादव, रामनारायण यादवक पत्नी भाग्या देवी यादव, रामलगन यादव, ज्येष्ठ पुत्र चंद्रमोहन यादव आ पुत्री अनिता यादव के नाम से नामसारी केने हुनक पारिवारिक स्रोत जनौलक अछि। विद्युत के सहज आपूर्ति के मांग कर तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी धनुषा क्षेत्र नंबर 4 आ विद्युत प्राधिकरण वितरण केन्द्र जनकपुर में ज्ञापन पत्र बुझौलक अछि। क्षेत्रीय अध्यक्ष योगेन्द्र रायक नेतृत्व में प्राधिकरण के कार्यालय पहुंचल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के नेता तथा कार्यकर्ता सब 5 सूत्रीय मांग प्रस्तुत करे 14 गते धरि के अल्टीमेटम देलक अछि। प्रस्तुत मांग कार्तिक 14 गते धरि पूरा नहि भेला पर सशक्त आंदोलन करा के ज्ञापन पत्र में उल्लेख कयल गेल अछि। विद्युत आपूर्ति नियमित करा के वोल्टेज नियंत्रण, जनकपुर विद्युत आपूर्ति के लेल भारत संघक समझौता कार्यान्वयन करा के फ्यूज सेवा के टेलीफोन कर्मचारी के सेवा नियमित करा के मांग ज्ञापन पत्र में उल्लेख कयल गेल अछि। सर्वोच्च अदालत नेपाली सेना के सहायक रथी राजू बसनेत के बढ़ुआ तत्काल रोका के लेल आदेश देने अछि। बसनेत के बढ़ुआ खारिज करा के मांग करैत दुपत्ता परिवार समाजक तरफ से रूपा महर्जन आ विद्युत प्रसाद अधिकारी दायर केने रिट में आइ सर्वोच्च बढ़ुआ के निर्णय तत्काल के लेल कार्यान्वयन नहि कर आदेश देने सर्वोच्चक सह प्रवक्ता हेमंत रावत जानकारी देने छलखिन। न्यायाधीश प्रकाश चंद्र बस्ती के इजलास सँ तत्काल के लेल बढ़ुआ रोका क कार्तिक 19 गते छलफल के लेल दुनू पक्ष के अदालत में उपस्थित होबा के आदेश देने छल। रिट में बसनेत गंभीर मानवाधिकार उल्लंघन के घटना में संलग्न रहल कहैत बढ़ुआ रोका के मांग कयल गेल अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव देने अभिव्यक्ति के संबंध में प्रमुख दलक नेता सब अलग अलग धारणा व्यक्त कयने अछि। एकीकृत नेकपा माओवादी के स्थायी समिति सदस्य लीलामणि पोखरेल संविधान सभा के चुनाव के मिति, चुनावी प्रक्रिया, मांग के अधिकार राष्ट्रपति के नहि रहल दावी कयने छैक। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ राजधानी में कयने कार्यक्रम में नेता पोखरेल आलंकारिक राष्ट्रपति एहन अभिव्यक्ति देनाइ असंदर्भिक रहल टिप्पणी कयने छलखिन। तहिना नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर रामशरण महत राष्ट्रपति के अभिव्यक्ति अंतिम संविधान अनुसार आयल दावी समेत कयने छलखिन। नेपाल पत्रकार महासंघक अध्यक्ष शिव गाउँले नेपाली पत्रकारिता चुनौतीपूर्ण अवस्था में रहल बतौने छलखिन। देशक पैघ दल सब एकीकृत नेकपा माओवादी, कांग्रेस आ एमाले लगायतक दल सब प्रेस ऊपर हमला करल हुनक कहब छलनि। सरकार सेहो नेपाली प्रेस स्वतंत्रता में अंकुश लगाबऽ के काज केने गाउँले के आरोप छलनि। पत्रकार महासंघ रूपन्देही शाखा के भुसौल में भेल साधारण सभा में बजल अध्यक्ष गाउँले नियुक्ति पत्र समय में तलब नहि पौनाइ लगायतक समस्या सभक पत्रकार सबके झेलऽ पड़ि रहल बतौने छलखिन। संगे पत्रकार सब सेहो अपन आचार संहिता पालना नहि केलाक कारणे विभिन्न समस्या सब आबि रहल उल्लेख केने छलखिन। एहि बीच प्रकाश इसमें पत्रकारिता पुरस्कार से पत्रकार ड्राइसेन अधिकारी के 10,000 रूपये सहित प्रमाण पत्र से सम्मान कयने छलखिन। कार्यक्रम में महासंघ द्वारा स्थापित पुस्तकालय के उद्घाटन के संगे संचार डायरेक्टरी सेहो विमोचन कयल गेल। पांचम हाथ धोवाला दिवस 2012 हाथ धो रोग से बाँचो नारा के संग आइ विश्वभरि विविध कार्यक्रम के संग आयोजन क मनाओल गेल। एहि अवसर पर जिला जन स्वास्थ्य कार्यालय धनुषा सेहो अंतर्क्रिया कार्यक्रम के आयोजना केने छल। नगरपालिका क्षेत्र में कार्यरत महिला स्वयंसेविका, नगरपालिका कर्मचारी सहभागी ओहि कार्यक्रम में वक्ता सब दिवस के महत्व के विषय में चर्च परिचर्च केने छलैक। हाथक सफाई से 40% पेट झड़ी, 23% श्वास प्रश्वास आ 44% शिशु मृत्यु दर में कमी आयल कयल जा सकैत अछि। कार्यक्रम में जानकारी देल गेल छल। कार्यक्रम में साबुन पानि से 30 सेकेंड धरि हाथ धोबाक तरीका के विषय में सेहो जानकारी देल गेल छल। कार्यालय के निमित्त प्रमुख घनश्याम नायक के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में सहायक प्रमुख जिलाधिकारी कृष्ण बहादुर कथुआल, खानेपानी तथा सफाई डिवीजन कार्यालय जनकपुरक प्रमुख मिहिर चंद्र झा, जनस्वास्थ्य कार्यालय के सीनियर अहेबर शिवजी दास सहितक व्यक्ति सब हाथ सफाई के महत्व के विषय में अपन अपन धारणा रखने छलखिन। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य गगन थापा ई सरकार चुनाव कराबऽ नहि सकत बतौने छलखिन। रौतहटक फतुआ हरसहा गाविस में आयोजित कार्यक्रम के संबोधन करैत ओ एहन बात बतौने छलखिन। नेपाली कांग्रेस महासमिति सदस्य तथा रौतहट क्षेत्र नंबर 5 सँ संविधान सभा के चुनाव में उम्मीदवार समेत रहल स्वर्गीय अनिरुद्ध यादव के 13वां दिनक पुण्यतिथि के अवसर पर थापा सरकार कहने जका नहि भऽ आबऽ वाला चैत आ वैशाख महीना में चुनाव होबय वाला अछि बतबैत नेता तथा कार्यकर्ता सबके चुनाव के तैयारी में जुटल समेत आग्रह केने छलखिन। रौतहट जिला इलाका वन कार्यालय चोचा इलाका प्रहरी कार्यालय कठरिया सड़क प्रहरी बेस कैंप जंगलियाही सहित के संयुक्त गश्ती टोली 3टा साइकिल पर लोड कऽ लाइव रहल अवस्था में कांचगर चालक गोरिया बरामद कयने अछि। रात के समय में कनकपुर गावी से 8 बलुआ नजदीक नहर के बात भऽ कऽ काठ लबैत काल करीब 30 क्यूब फीट के काठ बरामद कयल गेल अछि। बरामद कयल गेल काठ तथा साइकिल आवश्यक कार्रवाई के लेल इलाका वन कार्यालय चचा में राखल गेल इलाका वन अधिकृत बिंदेश्वर यादव जानकारी देने छलखिन। मधेसी पत्रकार समाज नेपालक धनुषाक नव कार्य समिति गठन के लेल आइ जिला अधिवेशन समिति गठन कयल गेल अछि। समाजक केन्द्रीय सदस्य आतिश मिश्र के उपस्थिति में पदाधिकारी सभक छलफल से उपाध्यक्ष संतोष लाल कर्ण के संयोजकत्व में 5 सदस्यीय अधिवेशन समिति गठन कयल गेल समाज द्वारा जारी विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। समितिक सदस्य सब में सुभाष कर्ण, बटुकनाथ झा, देवानंद मेहता उर्फ देव, प्रमोद शाह रंगीले आ रविन्द्र शाह के राखल गेल अछि। समाज के नातावाद कृपावाद से मुक्त, स्वच्छ एवं सुदृढ़ बनाबऽ के उद्देश्य से नव कार्य समिति गठन करबा लेल अधिवेशन करबा के तैयारी भऽ रहल केन्द्रीय सदस्य आतिश मिश्र जानकारी देने छलखिन। संगठन के मजबूत एवं सुदृढ़ बनाबऽ के उद्देश्य से कार्तिक 1 गते से 15 गते धरि नया सदस्यता खुला कयल गेल अछि तऽ संचार माध्यम संग आबद्ध पत्रकार सबके समाज संग आबद्ध होबऽ पत्रकार सबके आह्वान समेत कयल गेल समाज जनौलक अछि। नव कार्य समिति गठन के लेल कार्तिक 25 गते अधिवेशन कराबऽ के बैसार से निर्णय कयल गेल विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। अध्यक्ष घनश्याम मिश्र आ सचिव विकास कुमार शाह जिला कार्य समिति से राजीनामा देला बाद जिला कार्य समिति निरीह अवस्था में रहल दृष्टिगत करैत केन्द्रक जनकपुर में बैसल बैसार से अधिवेशन द्वारा योग्य, सक्षम तथा सक्रिय कार्य समिति गठन करऽ के निर्णय कयल गेल छल। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई त्रिभुवन विश्वविद्यालय गुणस्तरीय शिक्षा दिवस चुकल बतौने छलखिन। वैज्ञानिक आ व्यवहारिक शिक्षा दिवस विश्वविद्यालय चुकल बतैत प्रधानमंत्री भट्टराई विश्वविद्यालय के अनुसंधान केंद्र सब सेहो प्रभावकारी बनल नहि सकल बतौने छलखिन। त्रिभुवन विश्वविद्यालय सभा के संबोधन करे शिक्षा के वैज्ञानिक आ व्यवहारिक बनावत त्रिभुवन विश्वविद्यालय के शैक्षिक संरचना सबके पुनर्संरचना करऽ पर प्रधानमंत्री जोर देने छलखिन। देश के सबसँ पैघ विश्वविद्यालय के हैसियत सँ शैक्षिक क्षेत्र में त्रिभुवन विश्वविद्यालय नेतृत्वदायी भूमिका खेलऽ पर प्रधानमंत्री के कहब छलनि। सरकार विभिन्न बहाना में सत्ता लंबिया के देश के अभूतपूर्व आ बहुआयामिक संकट दिस धकेलने एमाले के प्रचार विभाग प्रमुख प्रदीप गोवाली बतौने छलखिन। बंदूक के छत्र छाया में संविधान नहीं बनत कहत गोवाली बाबूराम नेतृत्व के सरकार संवैधानिक विकृतता कायम क कऽ भजन मंडली सबके गठबंधन बनौने आरोप लगौने छलखिन। आइ भोर प्रेस चौतारी नेपाल जिला शाखा पर्वत आठम वार्षिक साधारण सभा तथा प्रेस चौतारी के सृजनशील पत्रकारिता पुरस्कार वितरण कार्यक्रम के संबोधन करैत गोवाली एहन बात बतौने छलखिन। गोवाली एकीकृत नेकपा के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड पल भरि में अपन बोली बदलि कऽ दल सबके झुकावा लेल काज कयने माओवादी कोनो बात पर विश्वास करऽ के आधार नहि देलाक कारणे संविधान सभा पुनर्स्थापन के पक्ष में एमाले नहि रहल बतौने छलखिन। माओवादी संहिता के नाम में जातीय द्वंद करा कऽ देश के चिनारी खतरा में पड़ल आ अवसंवैधानिक राज्य खंडन कयने ओ बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के प्रवक्ता अग्नि प्रसाद सापकोटा सहमति सरकार से संविधान घोषणा कर नहीं सकल त देश पैघ दुर्घटना में फसल बतौने छलखिन। संविधान सभा के पुनर्स्थापन कर संविधान घोषणा कयल जा सकैया। नेपाली राजनीति में नया आयाम के शुरुआत हैत बतबैत सापकोटा संविधान सभा के पुनर्स्थापन एखनुका उत्तम विकल्प रहल। क्रांतिकारी पत्रकार संघ धादिङ के प्रथम जिला सम्मेलन के उद्घाटन कर धादिङ पुजल सापकोटा कोनो हालत में सहमति के बात खोज जरूरी रहबाक कारणे सहमति नहि कयल गेल त एखन धरि के उपलब्धि सेहो समाप्त हैत हुनक कहब छलनि। दलित अधिकार कर्मी सब एखन धरि के दलित वन्य अधिकार के नया संविधान में नर्सिंग अधिकारक रूप में स्थापित करैत मांग केलक अछि। आइ राजधानी में भेल एकटा कार्यक्रम के ओ सब ऐतिहासिक जन आंदोलन सँ दलित समुदाय के प्राप्त सामाजिक तथा राजनीतिक उपलब्धि के नया बनाबऽ लेल संविधान में सुनिश्चित करबा पड़त बतौने छलखिन। कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य मान बहादुर विश्वकर्मा दलित समुदाय के राज्य के मूलधारा में समावेश कराबऽ पड़त दलित नेतृत्व बीच एकता होबऽ पड़त बतौने छलखिन। एकता बिना पूर्ण अधिकारक लेल नहि जा सकैत अछि ओ बतौने छलखिन। तहिना नेकपा एमाले के पोलिट ब्यूरो सदस्य छविलाल विश्वकर्मा विगत में संविधान सभा से संविधान लेखन के क्रम में विभिन्न दलित संबंधी मुद्दा के संबोधन केने रहितो वो पूर्णता पाबऽ नहि सकला से आब के दलित ओहि दिस अंत्यंग बढ़ाव पर जोर देने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दियाबती सँ पहिने दल सब बीच संविधान सभा के पुनर्स्थापन में सहमति हैत बतौने छलखिन। यूरोप भ्रमण में रहल प्रचण्ड बेल्जियम में नेपाली जन प्रगतिशील मंचक अधिवेशन के उद्घाटन करैत दियाबती धरि में संविधान सभा पुनर्स्थापन हैत बतौने छलखिन। संविधान सभा मार्फत संविधान जारी नहि हेबाक धरि चुनाव होबऽ नहि सकत प्रचण्ड प्रश्न केने छलखिन। ओ एकीकृत नेकपा माओवादी जातीय पहिचान सहितक संहिता के विरूद्ध में जाय नहि सकत आ ओहि के लेल अपन दल केहनो मूल्य चुकाबऽ तैयार रहल प्रचण्ड के कहब छलनि। नेपाली कांग्रेसक नेता अर्जुन नरसिंह केसी एकीकृत नेकपा माओवादी के कारण संविधान जारी होबऽ नहि सकल आरोप लगौने छलखिन। केसी संविधान सभा के संसद में परिवर्तन करऽ के वैधानिकता बाँकी रहलाक बाद माओवादी षड्यंत्रपूर्वक संविधान सभा के म्याद समाप्त करने आरोप लगौने छलखिन। ललितपुर स्थित पाटन कैंपस में दशैं दियाबती आ छठि पाबनि के अवसर में कयल गेल चाहपान कार्यक्रम में केसी माओवादी कांग्रेस के दुश्मन के रूप में व्यवहार केलाक कारणे बदलैत कांग्रेस के दुश्मन मानऽ वाला सब इतिहास समाप्त भऽ जाय चेतावनी देने छलखिन। केसी माओवादी जातीयता के नाम में देश के विभाजन कऽ सार्वभौम सत्ता खलबलाबऽ के काज में मात्र लागल आरोप लगौने छलखिन। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल आ नेपालक लेल फ्रांस के राजदूत जीन चार्ल्स दमक बीच आइ भेटवार्ता भेल छनि। भेटक हुनका सब बीचक भेट में पछिलका राजनीतिक अवस्था, राष्ट्रीय सहमति के सरकार निर्माण लगायतक विषय में बातचीत भेल खनालक निजी सचिवालय जनौलक अछि। भेट में खनाल धनवाकी के वर्तमान संकट सँ देश के निकास भेटत एहि बात में अपने आशावादी रहल जानकारी करौने छलखिन। फ्रांसक राजदूत सेहो नेपालक विकास में मदद करऽ के प्रतिबद्धता व्यक्त केने छल। नेकपा एमाले के स्थायी समिति सदस्य अमृत कुमार बोहरा तथा निर्वाचन बाहेक अन्य विकल्प में एमाले सहमति नहि करत बतौने छलखिन। नेकपा एमाले सिन्धुपाल्चोक आ सदरमुकाम चौतारा में विजयादशमी, शुभदियावती आ छठि पावनि के अवसर में आस्था के शुभकामना आदान प्रदान तथा चाहपान कार्यक्रम में बलित बोहरा राजनीतिक दल सब बीचक सहमति बिना एखनुका राजनीतिक संकट समाधान नहि हैत बतौने छलखिन। एहि बीच नेकपा एमाले के आठम सिन्धुपाल्चोक जिला अधिवेशन आगामी पुष 6, 7, 8 गते 12 विषय में होबा के तय भेल अछि। अधिवेशन तैयारी के लेल 13टा उपसमिति सेहो गठन कयल गेल एमाले सिन्धुपाल्चोक अध्यक्ष हस्त पंडित जानकारी देने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 28 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर। संविधान सभा पुनर्स्थापन कोनो हालत में नहीं हैत राष्ट्रपति डॉक्टर रामरण यादव के कहब। विद्युत के सहज आपूर्ति के मांग करे तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी धनुषा क्षेत्र नंबर 4 विद्युत प्राधिकरण के बुझौलक ज्ञापन पत्र। सेनाक सहायक रथी राजू बस्नेत के सरुआ बढ़ुआ तत्काल रोका सर्वोच्चक आदेश। राष्ट्रपति के अभिव्यक्ति के संबंध में प्रमुख दलक नेता सब अलग अलग धारणा। नेपाली पत्रकारिता चुनौतीपूर्ण अवस्था में रहल अध्यक्ष गाउँले के कहब। आ पांचम हाथ धोवे वाला दिवस नेपाल सहित विश्वभर विविध कार्यक्रम के संग मनाओल गेल। एक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मन माफी कपन बात ऐसा सुनू जानकी।